हे ये। हाँ। सुनू ना। बोलू ना। अपने सबके तऽ एगो नीक बेटी भए गेलै। हाँ। आब बेटो चाही की? तऽ चलू ने, जाइते छियै दुर्गा मंदिर, वही ठाम मांगबै। खुशीलाल भैया गो प्रणाम गो। प्रणाम प्रणाम। ई के छियो गो? भौजी छियो। हाँ, ई? ई बेटी छियो। प्रणाम भौजी। प्रणाम। कतऽ जाइ छी? जाइ छियै दुर्गा मेला। रौ ओए बकलेला, ई पिन ले ना। जाइ छियै, पिन लेबै। जाइ छियै दुर्गा मेला, बुझली? हाँ। तोरा आर नहि जेबही? जेबै की? धिया पुता के लए कऽ तोरो आरके या हमरा आर जाइ छियौ दू व्यक्ति तऽ तीनू और मिलके। Ramlal ji. Ji. I love you. अरे वाह, अरे वाह, अरे वाह, मुँह से जेना लगै छै खून टप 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 खसै छै। ओ हमर कनिया तऽ एहन झमो नहि गेलै। I love you. जाइ छी कनिया कहू। रे तोरा के दुनू टा 2 दिन से स्कूल कथला ने जाइ छी? नहि जाइ छियै हम, मने नहि छै। हम मन जेबो। रे तोरा मन कथी लाना है छौ मन? हाँ? हाँ? मन कतऽ गेल छौ? सर से सब नंबर के छै, एकरा वजह ना के एहन के मुर्गी बनाने रहे, हम डरे से आब नहि जाइ छियै। नहीं पढ़े थे भी, नहीं याद करे थे भी, तब न तोरा सर मारल का मुर्गी बनाल का। हाँ। हाँ? हमरा कल के सर नीक से पढ़ता है तब ने मुर्गी बना दे। तब बुझे छै ने बात के। रे नहीं पढ़बी तो हर जोतबी रे। हाँ? रे पढ़ लिख के लोग बुधियार बने छै कि तू घरे में की करबी घर में बैठ के रे? कल से जेबी ना कल से स्कूल? हाँ, जेबो। आ फेर नहीं जेबी तो फेर बुझ लियो। अरे वाह, बाप रे वाह। की भेल ये? एते खुशी कथी ला छी? पूजीलाल के कनिया कर बेटिया पूजीलाल दुर्गा मंदिर जाइ छलै। बाप रे, देखै में जे सुनर या, बाप रे, जेना लगैले मुँह से एकदम खून चूते टप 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 करै छलै। बाप रे, एकरे कहै छै घर पर के कनिया तरल जाय आ गाम पर के कनिया टप टप। हाँ ये अहाँके पूजला के कनिया बड नीक लगल। और की कहै छलै? और की कहै छलियै? आ हमरा एना का घोक तानि लेलका, कहै छलै I love you. I love you. ये I love you के मतलब अरे बुझै बाप रे। छियै? हाँ, I love you के मतलब बुझै छियै? घर में एतेक I love you सब राखल यऽ से नहि सुझैया? आशीर्वाद देलकै। ये गाम पर का कनिया अहाँके I love you कहिया बुझै छियै? I love you मतलब की होइ छै? गोड़ लागली ओकरा भरिया के तऽ हमरा कहलकै I love you, तऽ हम कहलियै आशीर्वाद देलकै यौ। गोबर बकले लहा के बकलो ले रहे गेलै। कहियो ने एकरा बुद्धि एतै, कहियो ने मोती छिन्हा लोग न तऽ। तोरा बड़ बुद्धि छौ। बुद्धि बुद्धि हमरा एतेक से दुनिया के लोग देखै छै। किछो खुशी के समाचार सुनबै लियल तऽ खुशी के समाचार ये? हाँ, झाम करऽ लगल। पढ़े बेर में तऽ गेलियै बकरी चरै ला, देखली के बकले लहा छौ। झगड़ा करै छी, I love you कह देलकै तऽ। तऽ I love you हेरै, तऽ I love you कहलकै तऽ झगड़ा नहि करियौ तऽ की करियै रे? बुझै छियै I love you मतलब की होइ छै? हाँ, बुझै छियै। की होइ छै I love you अथी मतलब? हम अपन भाय बहिन से प्यार करै छियै, तोरा से प्यार करै छियै, पापा से प्यार करै छियै, अपन भैया से प्यार करै छियै, दोसर केहन केहन किसिम के प्यार होइ छै। अरे वाह। अरे कनिए कनिए तऽ बाद में झगड़ा करै बेटा रे बेटा गो, पाँचे कनिए क्लास तऽ में झगड़ा, अथी बाद में झगड़ा करऽ लागै छी। पाँचे क्लास में पढ़ी तऽ एते बुधियार छै। पहिले बात बुझी तब 15 ने। क्लास में जेते तब कते बुधियार हेतै गो। हे, ओकर कनिया से अहाँके I love you कहलियै तऽ ओहि खातिर अहाँ एते खुश भए गेलियै? मम्मी गे, कोन एतनियोटा गप खातिर एते बड़का महा उठा दे? हाँ, सएह तऽ ठीक है कही तऽ। ते रे तऽ और कहै छै तोरा बाप के कह जे I love you कहतो तोरा गुस्सा नहि हेतै रे? कमती में फूस से ना गप के अगाड़ी बढ़बैत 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 महाभारत हे बरी। फूस से ना गप छियै। हाँ। कहै छै। बात बुझबी तब ना। हाँ, सही गप कहलकै हमर के। आगो में देखियौ ने, हमर बेटो सब हमरे पर उठै छै। ठीक है बात कहै जो। बुझबी तब ना अथी झगड़ा करियो। बात तऽ बात बुझल नहि छै रे? बुझ ले तब ना झगड़ा करबी वही। बुझबी तब ना। हाँ तऽ बात बुझ तऽ कहै ना। हाँ। आ पिटला जकाँ पीटऽ लगै छै। हमरे सन घर वाला छै तोरा राखना छै, बुझली ना? ए हम तोरा हम छोड़ि दैतियौ कहिया खतम। ए आब देखू ने उल्टा चोर कोटवाल के दांत वएह वाला करे छै। चोरी करने से अपना कहै छै हमरा। ओ ककरा घर में चोरी करने छै? ये तो उ कथी ला ओकर कनिया अहाँके I love you कहला? की कारण यऽ? हम कहलियै आशीर्वाद देलकै हमरा तऽ तब तक कहै छै पढ़ल लिखल रहतियै, कनि बुद्धि रहतियै तब ने। कोइ कुछो कहि दै छै, बस वएह में उछलैत रहै छै। एकरा लए जेबी हन हमरा सोझा से होना तोरा आर करे, नहीं तो मुड़ी हम झाड़ि देबै। कथी झाड़ि देबै ये अपने मने? बात में कथी मनो अपने मनो करै छै। हाँ। चल भीतर चल। चल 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 भीतर। विश्वास ना बात में। तोरा आर के बड बोलै छी, बुझली कि नहि? चुपचाप रह। चल भीतर। हाँ, ठीक है कही, चुपचाप रह ना, चुपे चाप रह। यहाँ सबसे बेसी बुझै छै तऽ अपना आरके चुपे चाप रह। चल। हाँ, चल अपना। कतऽ? चल ना, ओने जाइ छी, देखै छी ना। कतऽ चल? फेरो जाइ छी ओना, फेरो जो फेर दोसर के कनिया कहत I love you, आ फेर उछला लेबै? हाँ। ए, ए ए की करै छियै? लोग बुझतै तब ना किछो। लोग की बुझतै? बुद्धि तऽ बुद्धि तऽ साथे नहि। ई तऽ देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी। तब ना मारियो। की बात बुझबै रे? हाँ, तोरा आरके चुप चुपचाप रहेला। एते तऽ बड बुझी बात। देखै छी ने, एकरा हरदम झाँइ चढ़ल रहै छै। एकरा कोनो धामी ले लए जो। ये झाड़ ना चढ़तै। खान का से पूजी लाल के कन्या एकरा I love you कहलकै, ई मूर्खा I love you के मतलब देखियो ना उछलाइत एलै सोझे। अरे पढ़ल नहि छै। हम जाइ छलियै तऽ गोड़ लागलियै ओकरा, तऽ कहलकै निकर, पूजेलाल भैया कहलकै निकर। ओकर कनिया कहै छै I love you, तऽ हम कहलियै यो आशीर्वादे देने हेतै, नहि छै। अब ओकर कन्या केहन रहै, केना को I love you जाके कहलकै? आ छोड़ा कहलकै से नहि बुझलियै। कथी कहलकै? सब सबसँ प्यार से कए सकैया, भाय बहिन से प्यार कए सकैया, बाबू बेटा से प्यार कए सकैया। ए तऽ ओकर कन्या के अहाँके कोन अथी यऽ? कोन भाई बहिन छी? कहियो का भाई बहिन छी अहाँ सब? कथी छियै? हाँ, कहियो राखी बन्हाने रहियै हाथ में? हे हे हे, की करै छियै? सुनकल जकाँ बाजै देखै छी रे। पापा, ई गप मत आ, तू इधर नहीं निक, हम कह देलियै। कथी? मम्मी के गप सही छै अखन। देखलियै, कहलक बच्चा बको तखन से कहै छै कि भौजी सही कहै छै। हाँ। तू बुझबै तब ना I love you मतलब। हाँ, तऽ नहि बुझैत रहियै तऽ तैं तऽ बुझै लेलियै, तऽ झगड़े कए कऽ बुझबै छी। तऽ तू कहता तब ना निशा। आ कहलियौ ने, तब कहै छै कि आदमी का कथी आदमी के ये? आइ आइ बात कहे रही लरमे से हमरा समझा देतियै तऽ नहि हेतियै। नरम से की समझाब अहाँके हम? हाँ, अपने केहन उछलैत उछलैत एलियै। एक रतना कहलियै कि जे हे देखू कनि अपनो एक रतना अथी भेल कहैत कला। ए, नीक से कहता तब ना। जे नहि बुझा तकरा बुझाबी ने। बुझे वाला लोगो नीक रहे तब ने। आ तू तऽ बड़ा नीक छी, लोग बड़ खराब। बुझे वाली केहन ने जना बुझे वाली बाप रे, एको बेर नहि नीक बात बुझ। घर चल। जाओ ये कनि बुझा दे। बकलेला लोग कुछ नहि बुझै छै। बुझा। कोइ कोइ कुछो कहलक तऽ बस उछलै लगै बुझा छै। दियौ। ओकर मतलब तऽ कुछो बुझबे नहि करैत रहै छै। अब ओकर कनिया के छलै के कहलक हमर घरवाला का I love you, जतियै तऽ ओतऽ हम देखती तऽ बता देती ओकरा। मिलल धन कहियो तऽ ओकरा हम बताइ छी। वएह ना हम झोटा पकड़ लेलियै, फेर हमरा कहतै। चल चल। नमस्कार। नमस्कार दर्शक लोकिन, अखन जे अपने सब कॉमेडी वीडियो देखलहुँ, एहिमे हर एक परिवारके सदस्यके शिक्षित रहनाइ अत्यन्त जरूरी छै। धन्यवाद। धन्यवाद। यौ, अहाँ सबके जे छै चंदन मिश्रा चैनल जे छै से अपने सब सब्सक्राइब करै लए नहि बुझना छियै? बुझना जब छियै आ अपने सब जे बार बार कहै छियै नया वीडियो रामलाल जी नया वीडियो, चैनल का ओहि साइड सब्सक्राइब करू ने, अहाँके मोबाइलमे धड़ाक सीना चलि जायत लवका लवका वीडियो। चैनल का सब्सक्राइब करबै तब ने, लाइक शेयर कमेंट करबै तब ने। जय भगवान, आइए से करू प्रभु, जय भोलेनाथ।